जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक है, हमहूँ ठीक छी। तऽ अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी हम अपन नवका वीडियोमे। और जे सब नया नया आयल छी ओ सब जल्दीसँ सब्सक्राइब कऽ लेब और वीडियो देखलाके बाद एगो लाइको जरूर कऽ देबै। तऽ देखियौ एतऽसँ हम निकलि गेल छी कियाकि हमर बौआके छलै हँ रिजल्ट, हमर बेटा बेटीके, तऽ वएह लैके लेल। तऽ देखियौ चप्पल तप्पल पहिर कऽ किछु दूर जीना उतरि कऽ आब हम आबि गेलहुँ नीचाँ और आब हम जा रहल छी फटाफट रिजल्ट लै लए। तऽ देखियौ हमसब आइ राशन लऽ जाइ छी। राशन नहि छै, किताब भरि कऽ लऽ जाइ छियै। देख सकै छियै उठने नहि उठै छै लोक, नहि सहीमे गाँवमे कहल जाइ छलैए हँ, हैया बिस्कोल विद्यार्थी हैया छै, ओकर गत्ता देखियौ कते मोट छै। गत्ता मोट की गत्ता मोट गत्ता। हँ, तऽ देखियौ हमसब रिजल्ट लऽ कऽ जा रहल छियै। बहुत नीक रिजल्ट आनलकै श्रेया, एक बेर हाय करी, हाय। बहुत नीक रिजल्ट आनलकै, ए ग्रेड आनलकै। हमरो बेटी आनलकै। दुनू बहिन एके छै, एके लोक नहि कहै छै, कथी कहै छै, एके खुट्टीके एके साँचामे ढालल केओ नहि रहै छै, 19 20, ताहि दुआरे। तऽ चलू आब घर जाकऽ अहाँ सबसँ बात करै छी। पाथक आदमीके आबि गेलै रिजल्ट। हमर बौआके मुँहके लगै छै, सुति कऽ उठलै एखन। देखियौ एकर रिजल्ट आबि गेलै। मारि खेबही कि सही छौ? देखियौ घटिया ए ए ए ए ए अनली र ए प्लस नहि छै यो। अटेंडेंस 75%, बहुत कम स्कूल जाइ छै। एते कम स्कूल किया जाइ छी बुआ? हाँ तू रुक, नंबर कम आयल हेतौ ने, बहुत मारि मारबो। अच्छा, 40 में से सिर्फ 40? कैसे, ये गलत कैसे हुआ? आइ देखियौ हमर बौआके कते परसेंट एलो बौआ? 92। तऽ आइ की कऽ रहल छी तू? पार्टी पावते दिलवाऊंगा मैं। हाँ? सच में। पार्टी दिलबेबी? हाँ। की का खेबी होगी? तू? हाँ, बटर चिकन, मोमोज, गोलगप्पा। गैमे गैमे एगो फॉर्म भरैमे 10 घंटा लगबै छै एकरा, तऽ ई फॉर्मो भरैके केओ नौकरी नहि देतै। आओर ई हम आयल छियै भौजी ओतऽ आओर हमर भौजी घर छोड़ि कऽ भागि गेलखिन आओर हमरा संगे हमर दीदियो आयल छलै। सब हमरा सब पूछैत रहै छियै कतऽ रहै छियै, कतऽ रहै छियै, कतऽ रहै छियै। तऽ देखियौ हम एतहि रहै छियै, अहाँ सब देख सकै छियै, हम एतहि रहै छियै। तऽ अहाँ जे सब चिन्ह गेलहुँ जल्दी जल्दी फटाफट बताउ जे हम कतऽ रहै छियै। देखियौ देखियौ एगो हमर दीदियो छै। तऽ देखियौ एतऽ हमसब आइ आयल छियै दीदी ओतऽ। देखियौ हमर पार्टी कते चलै छै। जहिया मोन भेल ई सब खाइके ककरो तऽ चलि गेलहुँ आ खा पी लेलहुँ। तऽ देखियौ एतऽ दीदी अनलकै हँ मोमोज, चाउमीन, आलू फ्रेंच, सब चीज। एकर आइ रिजल्ट निकललै तऽ ओकरे खुशीमे पार्टी देलकै, हमरा बजेने छलै ताहि दुआरे। आओर हमर दीदीके घर देखियौ कते सुन्दर सैतल उसारल छै, बड़ सुन्दर। ठीक छै। पार्टी देने नहीं देतो तोर पापा पार्टी, तोर पापा पार्टी नहीं देतो। देतो। हाँ? देतो। देतो। तऽ देखियौ आइ हमर बौआ के रिजल्ट एलै तऽ हमर बौआ कहै छलै हम पप्पा से पार्टी दिलेबो, तऽ वएह आइ पार्टी दै छै। की सब देलियै बौआ पार्टी में? मोमोज। हाँ। चटनी। हाँ। एंड चाउमीन। हाँ। और ठंडा में की अनलियै? आइसक्रीम। हे, आ लड्डू गोपाल के लेल? मिठाई। हे हे, तऽ बढ़िया पार्टी भऽ गेलो ने र। सबसे ज्यादा। आब अगला साल एहिसँ ज्यादा आनबी नंबर। खा कऽ की आबि गेली? आ खा कऽ की एली? खा कऽ की एली? गोलगप्पे। गाय में असगरे गोलगप्पा खा लेलकै देखियौ। बस। बस अगला अगला साल कते नंबर अनबी? 100। 100? हाँ। वाह। 100 ला सकता हूँ।